केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। हमर यूट्यूब चैनल पर अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। आइ हम बनायब बिहारी स्टाइल आलू मटरके सब्जी। ओहिके लेल हम आलू मटरके उबालि लेलहुँ, एकर छिलका सहित हम उबालि लेलहुँ। आब सबटा छिलका हम एकर निकालि लेब आलूके छिलका। देखियौ, अहाँ सब पूरा वीडियो देखब अन्त तक, कियाकि एकोटा स्टेप उल्टा पुल्टा भऽ जायत तऽ सब्जीके बहुत ही बेकार भऽ जायत, तऽ नहि बनत, कियाकि हम बहुत कम तेल मसालामे बनबै छी। देखियौ, हम सबटा आलूके छिलका उतारि लेलहुँ। एकरा हम हाथेसँ एकरा टुकड़ा टुकड़ा कऽ लेब, कियाकि हाथसँ जे टुकड़ा होइ छै तऽ एक आध गो जे बेसी टुकड़ा भऽ जाइ छै ने, तऽ ओ रसमे बहुत ही बढ़िआँ गाढ़ापन अबै छै। ओहिके लेल हाथेसँ हम टुकड़ा करब, हम चाकूसँ या हाँसूसँ नहि काटब। एम्हर हम मसाला तैयार कऽ लै छी। मसालाके लेल हम अदरक, टमाटर, हरी मिर्च, प्याज आओर खड़ा मसाला, जीर, मरीच, दालचीनी, लौंग, इलायची, इएह सब लेलहुँ हँ। आओर कनिटाके हम लहसुन हम दऽ देलहुँ। आब एकरा सबटा हम पीस लेलहुँ। एम्हर हम जे पाउडर मसाला होइ छै, अपना स्वादमे जतेक तीखा खा सकै छी, ओहि हिसाबसँ मिरचाइ पाउडर देब। हम 1 चम्मच मिर्ची बुकनी देलहुँ, 1.5 चम्मच धनी पाउडर देलहुँ आओर 1 से 1.5 चम्मच हम हल्दी पाउडर देलहुँ। आब सबटा मसाला हम निकालि लेलहुँ। बस एतबे मसाला, एहिमे किछु खास नहि दैके छै। आओर जे हम मसाला पीसलहुँ, से सबटा हम उझलि लेलहुँ। जे घरमे मसाला छै, उएहमे एक नम्बर सब्जी बहुत ही टेस्टी बनिके तैयार भऽ जायत। आब आलू फ्राइ करैके लेल हम कढ़ाहीमे बहुत हम कम 1 से 1.5 चम्मच हम तेल दऽ कऽ आलू दऽ देलहुँ। आब ई जे पात देखै छियै, ई हम हरियरका प्याज जे आबै छै डाँटवला, ओकर हम पात देलहुँ हेँ, किएकि कनि हल्दी दऽ देलहुँ। ई जे पात देबै तऽ बहुत ही फ्राइए करैमे, एकरा फोरनमे फ्राइए करैमे बहुत ही टेस्ट ई आनै छै आलू मटरके सब्जीमे। एकरा तऽ जरूर देब, नहि बेसी तऽ कमो एकरा दऽ देब। देखियौ, हमर कल कतेक सुन्दर हमर फ्राइ भऽ गेल। आब एम्हर हम सबटा निकालि लेलहुँ। आब वएह कढ़ाहीमे हम फोरनके लेल हम तेजपात आओर पचफोरन आओर सूखल लाल मिरचाइ, खड़ा मसाला, इएह सब देलहुँ। आब एकरा सबके बढ़िआँसँ हमर फोरन चटकत, तखन जाकऽ हम मसाला जे हम निकालने छलहुँ। बहुत ही कम तेल मसालामे बहुत ही सुअदगर सब्जी बनिके तैयार भऽ जायत। अहाँ सब एक बेर जरूर ट्राइ करब, कियाकि एतेक कम तेल मसालामे स्वादके कोनो कमी नहि रहत, स्वाद भरि भरिके भरपूर रहत। एक बेर जरूर ट्राइ अहाँ सब करब। आ वीडियो नीक लागल हैत तऽ लाइक, शेयर, कमेंट जरूर करब। आओर जे आदमी हमर चैनलके सब्सक्राइब नहि कयने छी, ओ हमर चैनलके सब्सक्राइब कऽ लेब। मसाला सबटा हम दऽ देलहुँ। ओहिमे कनि हम पानि सेहो दऽ देब। जे ओ पानि दऽ देलहुँ, जे मसाला सब जे पाउडरवला छलै, ओ सब बढ़िआँसँ हमर घोरा जायत। आब एकरा हम खूब फ्राइ करब। आओर हमर जे आदमी सब्सक्राइब नहि कयने छी, ओ जरूर सब्सक्राइब कऽ लेब। अहाँ सब वीडियो नहि देखै छी, सपोर्टो नहि करै छी। इहो चैनल हमर मैथिलीमे वीडियो रहै छै, ओहि चलते, ओहि वजहसँ अहाँ सब सपोर्ट नहि करै छियै, कियाकि मैथिली वीडियो लोक बहुत ही कम देखै छथिन आ बहुत कम पसन्द करै छथिन। ओहिके लेल अहाँ सब जरूर देखू आओर जरूर सब्सक्राइब करू। अब हमर मसाला देखियौ, फ्राइ भऽ गेल छलै। हम आधा फ्राइ केलहुँ, आधा। आब जतेक हम आलू मटर छलै, सबटा हम दऽ देलहुँ। आब कनि देर हम 2-4 मिनट हम ई आलू मटरके साथ एकरा फ्राइ करब। एकरा सबके हम ढकिके 2-4 बेर हम स्वाद अनुसार नमक सेहो देलहुँ। नमक हम नहि देने छलहुँ, स्वाद अनुसार नमक दऽ देलहुँ। आब एकरा सबके हम ढकिके 2-4 मिनट तक हम पकायब। बहुत ही सुअदगर, बहुत सुन्दर सब्जी ई बनिके हमर तैयार भऽ गेल आ एतेक सुन्दर कलर भऽ गेलै। एहि आगेमे दालि सबके कोनो जरूरत नहि। चावलके साथ खाइमे, रोटीके साथ या पूरीके साथ खाइमे बहुत ही लाजवाब लागत। एक बेर अहाँ सब चावलके साथ चाहे पूरीके साथ बनाकऽ देखबै, बहुत ही सुन्दर बनत, बहुत सुअदगर बनत। एहिमे कोनो विशेष मसाला नहि छै जे खराबियो नहि करत। हमर जे रेसिपी रहै छै, से बहुत ही कम तेल मसालाके रहै छै। ओहि वजहसँ लोक नहि देखै छथिन कि एते तेल मसालावला कम नहि देखब। आब हमर देखियौ, फ्राइ भऽ गेल छलै। आब हम पानि दऽ देलहुँ। आब बहुत ही कम, जतेक अन्दाज भरि अपन रस देबै, ओ हम रस दऽ देलियै। कनि एक रत्ती आओर रस देब, कियाकि बहुत गाढ़ा छै। हम चावलके साथ हम बनेलहुँ, हमरा चावलके साथ खाइमे बहुत ही सुअदगर लागल। आब एकरा सबके 2-4 मिनट तक हम उबाल आबैके लेल, हम खदकैके लेल हम छोड़ि देलहुँ। देखियौ, हमर सब्जीके कतेक सुन्दर कलर आबि गेल। आब एहिमे हम कनि धनीके पात हम ऊपरसँ दऽ देब। देखियौ, कनि हम धनीके पात दऽ देलहुँ। आब एकरा 1-2 मिनट खदकाके हम एकरा हम उतारि लेब। अहाँ सब जरूर एक बेर ट्राइ करब आ बनाके देखब, बहुत ही सुन्दर बनत। बहुत ही कम तेल मसालामे, कोनो झंझट नहि, झटपट बनिके तैयार भऽ जायत, बगैर कोनो खास मसालाके। जएह मसाला घरमे रहत, उएह मसालासँ बनाकऽ बहुत ही सुन्दर, लाजवाब सब्जी बनाकऽ तैयार कऽ लेब। देखियौ, हमर